कते रौदा है ये आ नहीं सुनी छी भौजी भौजी ए, नहीं सुनी छी ए? आ कथी भेलै तऽ डिरियाइ छी अहाँ आ ये तब भी से हम हल्ला करै छी अहाँके सुनी नहीं छियै भरि दिन खाली फोने में रही लागल। अहीं जखा छी हम निकम्मा कि भरि गाँव में घूमैत रहै छी, हमरा घरे काम नहीं है। ए हम निकम्मा छियै आ तू कलेक्टर के बहू छै नै, हम कह के घर के राज लगा देने। कैला बोललियै ये? झगड़ा करे लो बोललिया? हमरा काम से छुट्टी नहीं, जल्दी जल्दी कहू कथी कह के हवा से। ए ओते बात अहाँ के हम सुन नहीं लिया, हमरा खाना खाए लागी दू, भूख लागल हवा। अहाँ के बनाइयो के दू आइ आ काटि के नहीं अबे खाए, भगवान हाथ गोड़ नहीं देने हवा से काटि के खाए। आहा हम बुझै छी कि अहाँ एना कैला हमरा पर बजै छी, भैया अब मन चढ़ा देने नै। हमरा तो बुझलियै अहाँ के भैया मन चढ़ेने हवा, अहाँ के क्यों मन चढ़ेने हवा क्यों बारह गुंडा जखा गांव में घूमै छी। ए नहीं काटि के दे के हवा नै त नहीं दुओ, अते जोर से नहीं बाजू, अहाँ के बोली भैया सहत हम नै। अहाँ के नीक बात कहै छी त दिख लगी हवा, अहाँ संग मदावा त पहाड़ ढाहि लै की निकले, अहाँ खाली घर में बैठल बैठल मोटाउ। ए अहाँ के मन हवा ती पोथिया जाय खेत में काम करे के लागी नै, उ भूल में नहीं रहू से हम जाए बाप काम कर, हमर भैया कमाबते त हम कथी काम करू। ये टेंशन के तो मुँहे लगना बेकार है, अहाँ के मन जे मन हुए से करू। त हम कहाँ कहै छी मुँह लागे लागी, खाना खाए लागी दू हमरा सीधा बाजा चले तू मन तो हो अब सार के बेटी के कुतरी कुतरी काट दीती। तोरी के ऑफिसों के काम में परेशाने है यार, मूड खराब हो जात रहे। एक तो साला लास्ट के कस्टमर जो मन होत रहे गर्दन में सोड़ जाय छी साला के, आ के पाँव पर ही कदा उ कदा छुट्टियो टाइम में सार को दियो सब तरह हम साला मन जब पितौरी न ऑफिस के कामे छोड़ देबे हम साला के। बिहारपुर वाले घर में पाओ पाओ ना। हट उठ ना करिया उठी ना। कते बचार ले आई छी गई ओने नहीं हो कदी पाल हट न निपा दे ना, लेट होय है। जो जब बैठल हो ते तो तोरा निपला देखाय हा, ओने ठाव है त निपे के निपला देखौ तो से हम काम करै छी। हाँ भगवान हो, बाप रे बाप थाक जाय छी। लेकिन गाय देखे नहीं हम घर निपै छै, भैया रे पानि दे ने एक लोटा थाकि के गेल छै। हमरा कहले ह तोरा जाके नहीं हो आनि के दियल, तोरा कहने है बेकार हम लग के दै छी। क्या बताइए आगे कथी देखै छी आ हंसी छै? मोबाइल देखै छियै भैया। हौ आगे तो पढ़ाइयो लिखाई कनिका करे पड़ै छै ना कि खाली मोबाइले देखैत रहबे? हौ भैया तोर मन मोबाइल देखे, हम पढ़ै छियै मोबाइल में। अच्छा ठीक हो, पढ़ पढ़। केहन है छौड़ी, एकर दिमाग नाम के चीज नहीं। देखलकै जब भैया एलै ऑफिस से थाकि हारि कऽ तऽ एक लोटा पानि दै छी, दीदी घर अंगना निपै है तऽ नहि सामने में मोबाइल चलबै है, कहियो ओकरा दिमाग नहीं होतै छौड़ी। अरे हम तऽ कोनो करबै। ए भगवान हो कते गर्मी छौ कैले लग पानी बौआ गे एते भर के चलबे कबेर चुकल कनका खाली लेके आइए। लुई रहते तब ना कुछो के। तोरा खूब लुई रहो, पहले पानी दै ले भैया लागी तो उठबे नहीं केले। देखै छ भैया मुंह लागल केना के बजे ह। गे फ्रूटी के कलर देखे चाहे छी तू, कलर छी ओकरा देख के जरी। भैया हो तू जे चल जाय छ ऑफिस त ई कथी करे, हम पढ़े ला जाय छ त कथी कहत रहे, हट हट तू पढ़बे करबी, घर के काम धंधा कहिया सिखबी? आ हमरा मारबो कर लगाय पूरा गोबर और हम ही उठौली ग थेर और खररली ग, आ ई मोबाइल चलबै छला बैठ के इहा ला कहलियो त मारलक ग। आगे गए ओना कैले झूठ बजै भैया के सामने में? भैया हम तोहर क्रिया खा के कहै छी हम सबटा काम धंधा के लिए ई नहीं केलकै, इहे मोबाइल चलाबै छलै ग। हां गे तू त इहे चाहै छी शेखर भाई मर जाए, देखै छ भैया तोरा लगा क्रिया खा झूठो के। चुप न तोरो का चुप न कला बीच में रहै छी ओकरा परेशान करी तू। ए बिजली तोरा कथि रहलियो समझा के गेल, एकरा डिस्टर्ब न करियही, एकरा काम करला न कहियही, एकरा पढ़ाई पे खाली ध्यान देबे के, कला बीच में एकरा डिस्टर्ब करै छी तू। भैया तू त हमर बाते नहीं बुझै छौ, जे कहै छ पुरुटी से बात मान जाइ छौ। हमही तो सबटा काम धंधा के लिए हम कोनो बैठल रहै छी से जखन तखन तू हमरे पर पिताइत रहै छौ। कथि भेलौ तोरा कला कनी जे? आ भैया तू दिमाग न होता। तू रात कैसे का मारला जोर से मारे न। तोरा त गर्दन जाय देबो बहिन न रहते त। कई बेरी कहै छी कि घर में दुनू मिल के रह त तू खाली ओकरा रहै छी परेशान करी। हमें झगड़ा करे छी उंडे में झूठ बजे छ उंडे हमरे बात उठावे छ। पका के ला देलिए के पका देलिए भैया मारला त कनी आराम बुझाय कनी कह दै छियौ रहे के घर में ना चुपचाप रह भरि दिन काम कर इहो जे कहै छु सेहो तोरा करे पड़तो। गे मतारी त मर के चलि गेलो आ तोरा छोड़ि देलको हमर दिमाग खाइला लाज न लगै छौ कनिको तोरा। बैठल बैठल खा खा के मोटा गेल हब घर में। बट के दम दूसरी पका देला हमरा। भैया एहन बात कहले बजे हमर मतार के बारे में से कहता हमर मतार के कोन गलती छै पुरुटी जे कह से पतिया छै एगो में दूगो लगा के कहै छै लेकिन हम जे बात कहै छै से विश्वास नहीं होइ छै तोरा। आदमी बोझ बुझाइ छै ने भैया त हमरा घर से निकाल दे छै त मन देता त जाकर रहबै। हम तो यह चाहे छे तू कखनो घर से निकल जेबी। कहाँ जेबी गे? कोन बाप के जिरात पर जेबी? आय कथी गांव के लोग के जनाबे चाहे छे कि बमन के बहिन न ओकरा से समरे छे त तू घर छोड़ के जेबे। देख कह दे छियौ नीक से रह। एक त ऑफिस के टेंशन रहे ऊपर से जब भी घर में अबै छियौ त लड़ाई झगड़ा तोरा दुनू में भेले रहै छौ बुझले। जे कह भैया सेम अपना मताइरे जका लक्षणी। देख तो भैया तोरा सामने हमरा मतार के एहन एहन बात कहै छै तोरा नीक बुझाइ छौ। तोरा मतार में हमरा मतार में कथी फरक है से कहता। गे फ्रूटी चुप न बहन के तोरो बोले के ठेकान न तुम चुप ना कला नेप ढारी छै जो ना काम कर न कथी रहले करी गे जो ना कथी ठरवाइल छै। अरे कह जा जा छा कब गेट पर के कल को धारेगा ठेस लाग के सब उठ लागली अभी यहाँ धर है यहाँ मन धोए सन कुट्टा उड़ा दितियो कौन उड़ा गेल जाना भैया उठते गे देखली हे हमरा से तू पंगा ली छी तोरा त चुरकी नचा देबो देखी न तोरा कथी करबो से तू अपने बुझबी। जा जैसा काम करगा ठरेल होई पोछगा धन दूसरी खा खा के मोटा गेल है मोटाई रे लागल मोर नहीं गेल लक्षणी। रे सार हमरा कमाई के कोन जरूरी कत रे एगो बात कहियो रे हम एगो छौड़ी पतेने छी बड सुंदर है ओकरा जे कहै छी ने उ से करी है कत के। अरे सार तू नहीं चिन्है छी रे फ्रूटी है रे ओहि टोला के बम बम ना हो ओकरे बहिन है। हाँ रे कथी रे सारू सब दिन के लागी ओकरा अभियो कभी 2 लाख रुपया चाहिए ना तो 2 लाख रुपया आनि के हमरा देते तू ओहि लागी केला टेंशन लै छै तोरो पाइ चाहिए। दूर सार एहन मौका कहियो नहीं तो आरो कहै छु तोरो पाइ चाहिए तो कहै छै नहीं चाहिए। होते होते ले ओहि लागी टेंशन नहीं ले हम तोरा देबो पाइ। आप सार कहै छै हाँ पाइ चाहिए तो दोस्त वो हमरा अते चाहिए ने ओकरा अब भी हम कह देबै कि हम अहाँ जोरे बियाह करबै तो बियाह करे लागी रेडी है लेकिन हम ही नहीं चाहे छी बियाह करे के लागी कैला कि देखिए अब बियाह करब बियाह कर के हमरा घरे अयतै बुझलिए ओहि दुआरे। हाँ दोस्त होते होते कथी कहलियो दोस्त ले ना तो फोन रखी छी तोरा जोरे हम बाद में बात करबो पहिने हम अपन जानू से बात कर लै छी केना है की होता है होते ले दोस्त। यो सारा अब इतने फोन कर देलक रुक त हम अपन जान ल फोन लगबै छी। फोन जाय है उठबी के माने ये तब आदमी कहे मतर बाप नहीं रहे तो सब दशा करत रहे कोई वैल्यू नहीं करे से पैर भऽ गेलै हमरा। हमर मतार बाप मरि गेलै तब नहीं सब हमरा एहन एहन बात कहैया। हमर बाप मतार रहते तोरी नहीं सब हमरा बात कहतियै। ई सब की सोचे से नहीं जान लेकिन ई सबके तऽ हम अपन भाई बहन मानबे करै छी लेकिन ई सब हमरा दुश्मन माने। ई सबके लागी हम कथी नहीं करै छी घरमे जे काम कहीं करे ला वे करै छी तैयो दूगो बात सुना दे। बिजली ये बिजली कथी भेलो तू केला कनै छी गे हैं? नहीं कुछ भेलै भैया। कुछो नहीं बोलतो, अपने मन कनै छी, कुछो तो भेलो जरूर। भैया तोरा कहिए कि हम कथी कहिए, तू थोड़ी हमर दुख बाँटि लेबह। सही बात कहै छी बिजली, दुख नहीं बाँटि सकै छी, लेकिन दुख तू हमरा ला शेयर कर, मोन हल्का रहतौ, बुझलियै? कह न तोरा भेलो गे कथी। देखो नहीं नचित भैया, हम कोनो गलती नहीं केने रहे छियै, बिना कसूरे के फ्रूटी हमरा भैया से बात कहनी सुना दैत रहे, आ भैया के नहीं सबटा बात फ्रूटी के सुने, हमर कोनो बात सुने के कोशिश नहीं करे भैया, कहते सबके लागे हम कम करे छी। ए बिजली, फ्रूटी अगर अपन सोहदर बहिन है, अपना बहिन के बात नहीं सुनते तो तोहर बात सुनता? केहनो छी तो तू ओकर सतवा बहिन छी ने गाय, तोहर ई कहियो नहीं होतो। कैले नरजित भैया हो, हम बम बम भैया का फ्रूटी के तो दिल से माने छी, तो वो सब हमरा में कैले भेदभाव करे छे, हम अगर बहिन नहीं छी से। से बात तो बम बम के बुझक चाही ने, जेन हमर अपन बहिन तेहन हमर सतवा बहिन। आँय बेवकूफ है बेवकूफ, छोड़ ना गई, दूटा बात कहि देलकै तऽ कथी ओ बड़का भऽ गेलै? फ्रूटी तोरा से बड़का भऽ गेलै? कथी करबी, तोरा माय बाप नहीं हो, केनो कऽ के दूटा ताना सुनि के बात सुनि के इएह घर में रहऽ पड़तै बिजली। तऽ कोन बात ओकरा सबके हम नहीं सुनै छी भैया, जे कहै छै से तऽ हम करिते रहै छी, जतऽ कहै जाय ततऽ जाइ छी, जतऽ कहै नहि जाय लए ओतऽ नहि जाइ छी, आब एहिसँ बेसी कोन बात हम सुनू, आ तैयो दूगो बात सुनि जाइ छी हम। खाली फ्रूटी लारे लगबैत रहे भैया के, झूठे फूसे कहि कहि के कान भरने रहे। ओ तऽ एक नंबर के छोरी शैतान है, बुझलियै? ए भैया, कहियो काल हमरा एते मन जरै छै ने, मनैत रहै छी घर दुआर छोड़ि कऽ बहुते दूर चलि जाइ, ककरो नजरे नहि आबी, लेकिन करू कथी, हम तऽ लड़की छी, घर से बाहर गोर राखबै तऽ कलंके कलंक छै, लोग जे ने से सोचऽ लगतै, से सोचि कऽ रहै छै घरमे। गे बिजली, गे ई घर छोड़ि के तू कतऽ जेबही बता छै? एहन बात सब केला बोलै छी गे? आँय तू एते समझदार भऽ कऽ असमझदारी वाला बात बोलै छी हे? तऽ घरमे हमरा कोइ समझ जाइके कोशिशे नहि करै छै भैया, तू देखबह ने तू पगलाइए जेबह। तऽ भऽ गेलै, छोड़ न, कहै कह नहि दे, बात सुनि के तू रह नहि सकै छियै। आँय नहि कान, चल जो घर जो, पागल सोच कथी कथी सोचऽ लगै छी नहि, जो जो घर जो, नहि कान जो।